सोना सट कुनिया हो दीनानाथ हे घुमै छ सनेसा। तऽ छठि आबि रहल छै। अपने सब में से बहुत लोग अपन गाम आबे के लेल टिकट लऽ लेने हैब, लेकिन बहुते के अखन टिकट नहि भेटल हैत, तऽ अपने सब बहुते टेंशन में हेबै। लेकिन हम बता दी कि आइ यानी कि 20 अक्टूबर के भी कुछ ट्रेन एहन छै जाहिमे कि टिकट अवेलेबल छै अहाँके आबे के लेल। तऽ एहि वीडियो में हम अपने के वएह बतायब जे दिल्ली से दरभंगा या पटना के लेल कोन कोन ट्रेन में कतऽ कतऽ टिकट अवेलेबल छै तकर बारे में। तऽ बस देखैत रही एहि वीडियो के। हम अहाँके जे IRCTC website छै तकर स्क्रीनशॉट लगा रहल छी। तऽ देख सकै छी जे 24 अक्टूबर के और 25 अक्टूबर में कोन कोन ट्रेन में अवेलेबल छै। देखियौ जे थर्ड एसी में अवेलेबल यऽ अपने के 24 अक्टूबर के ट्रेन नंबर छै एतऽ पर लिखल, तऽ अहाँ अपना हिसाब से ओहिमे बुक कऽ सकै छी जाकऽ। और फेर 25 अक्टूबर के सिर्फ 2S यानी कि सेकेंड सीटिंग जाहिमे खाली बैठऽ वाला सीट होइ छै ताहिमे अपने के टिकट भेट सकैया। फेर यदि अपने पटना आबै ला चाहै छियै दिल्ली से तऽ 24-25 तारीख के बीच में अपने के second seating, third AC, second AC, फेर यहाँ पे एकटा अलगे ट्रेन छै जाहिमे कि खाली सीटिंग वाला छै, तऽ बहुत रास एहिमे टिकट छै जे कि आनंद विहार से चलि कऽ और दानापुर तक पहुँचत, ताहिमे अहाँ टिकट बुक कऽ सकै छी, खाली सीटिंग रहत एहिमे। और तकरा बाद फेर से छै 25 अक्टूबर के सेकेंड सीटिंग और थर्ड एसी में भी टिकट अवेलेबल छै, स्लीपर में नहि छै अवेलेबल। फिर अपने दरभंगा आबै ला चाहै छियै तऽ 26 और 27 अक्टूबर में देखियौ जे थर्ड एसी, सेकेंड सीटिंग और फेर थर्ड एसी में टिकट अवेलेबल यऽ। स्लीपर में दरभंगा के लेल कोनो टिकट नहीं अवेलेबल, से हम अहाँके बता दी। फिर 26-27 अक्टूबर के यदि अपने पटना आबै ला चाहै छियै तऽ संजोग से एहिमे स्लीपर वाला टिकट अहाँके भेट सकैया। देखियौ एकटा पटना फेस्टिवल स्पेशल छियै, ट्रेन नंबर एकर ई छै, एहिमे अहाँके बहुत रास टिकट भेट सकैया स्लीपर में, तऽ अखन फटाफट जाके टिकट बुक कऽ सकै छी। और बाकी देख लियौ जे कोन कोन ट्रेन छै जाहिमे कि सेकेंड सीटिंग और third AC, second seating, third AC में अवेलेबल छै 27 अक्टूबर के। अपन सुविधा के अनुसार जाके टिकट बुक करू। फिर 28-29 अक्टूबर के दरभंगा के लेल फिर बहुत कम टिकट छै। 28 अक्टूबर में सेकेंड सीटिंग, 28 अक्टूबर में थर्ड एसी, 29 अक्टूबर में थर्ड एसी, तऽ एते टिकट अवेलेबल छै, एहिमे जाके अपने टिकट बुक कऽ लिअ। अगेन पटना एबै अपने तऽ स्लीपर में टिकट भेट सकैया 28 अक्टूबर के, वएह ट्रेन छै पटना फेस्टिवल स्पेशल, 183 टिकट अखन तक छै, एहिमे अपने जाके फटाफट बुक करू। और थर्ड एसी में आर एसी आबि चुकल यऽ और सेकेंड सीटिंग तऽ फेर से अवेलेबल छै हे, ओ जे आनंद विहार दानापुर स्पेशल ट्रेन छै ताहिमे। लेकिन जे अपने दरभंगा आबै ला चाहै छियै 30 या 31 अक्टूबर के, तऽ 30 तारीख में देखियौ जे थर्ड एसी में भी आर एसी आबि चुकल यऽ और 31 अक्टूबर के थर्ड एसी में अवेलेबल छै, दूटा ट्रेन छै, दुनू में से कोनो में अपने आबि सकै छी। एहिके बाद अपने के छठि तक कोनो भी टिकट नहि भेटत दरभंगा के लेल। और पटना के लेल फेर से खाली 2S में अवेलेबल छै 30 अक्टूबर के बाद, 2S, 2S, 2S। और एहिके बाद देखियौ 2 नवंबर छै और 4 नवंबर छै, तकरा बाद अपने छठि आबि जाइ छै, तऽ कोनो ट्रेन में टिकट नहि भेट रहल यऽ 30 अक्टूबर के बाद। तऽ अपन सुविधा के अनुसार टिकट बुक कऽ लिअ। तैयो किछु आदमी के यदि टिकट नहि भेटत और अपने के 1-2 नवंबर के आबे के यऽ और बस में किछु लोग आबे ला चाहै छथिन तऽ बस के अपने के मालूमे छै जे बहुत रास टिकट भेटल रहै छै, तऽ टिकट लऽ सकै छी। ई रेड बस के स्क्रीनशॉट हम लगा देलहुँ हन, ओना बहुते जगह पर टिकट भेटै छै तऽ अपने जाकऽ बस के टिकट लऽ कऽ आबि सकै छी, लेकिन हम एकरा रिकमेंड नहि करब किया तऽ ई सुविधाजनक नहि होइ छै। और यदि अपने के पास किछु पाइ बेसी यऽ तऽ फ्लाइट के भी ऑप्शन छै। अपने सबके होइत हैत कि फ्लाइट के प्राइस बहुत बढ़ि गेल छै, तऽ बहुत ज्यादा नहि बढ़ल छै, कनि हल्का बढ़ल तऽ छै जरूर, लेकिन देखियौ जे हम तारीख वाइज अहाँके बता रहल छी, 28 अक्टूबर से 3 नवंबर के बीच में देखियौ 31 अक्टूबर के सबसे सस्ता छै 4912, और एखन यानी कि बुझियौ कि 2:45 बजि रहल छै और 20 अक्टूबर यऽ। एहिके बाद अहाँ कखनियो देखबै तऽ एकर प्राइस बढ़ि सकै छै, फटाफट बुक कऽ लिअ अपने यदि अहाँके फ्लाइटसँ आबि सकै छी, आबैके सुविधा यऽ तऽ। 31 अक्टूबर के सबसे सस्ता छै और ई प्राइस बहुत तेजी से चेंज होइ छै, तऽ अहाँ जते जल्दी बुक करैके हुए तऽ ओते जल्दी बुक करबै तऽ फायदामे रहब। तऽ ई फ्लाइट वाला ऑप्शन हम अपनेके बता देली और अहाँ डेट के आगा पीछा कऽ कऽ अपनेसँ और टिकट देख सकै छियै। अहाँके अपनेसँ टिकट बुक करैमे कोनो तरहके तकलीफ आबैया तऽ हमरा मैसेज करू, हम कोशिश करब अहाँके मदद करैके। धन्यवाद।